धोती में हाथ घुसिया लेलियै आ जेना बच्चा के गैर तरलै है उठा कऽ कोरा धऽ देलियै बिया के पास। गे दीदी, गे दीदी, गै वही लागे भोरे भोर हमरा उम्हरा उम्हरा कऽ मारलक जे हमर भाय देखत, हमर भैया देखत तऽ कथी कहतै? बहुए के कोरा मे बैठे छै। तऽ मारतै नै? आँय? तू सबके सामने में कहै छी बात, मारतै नै? तऽ तोहर चालि कहिया ओहन? ए, कोन चालि हमर खराब बा? कहिया? हाँ, कह। तसैया सुन, गौर से सुन। हाँ, कहने गौर से। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में। गौर से सुन मरकी वाला, गौर से सुन। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, पीला पीला कोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, पीला पीला कोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, पीला पीला कोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, पीला पीला कोरा में। कथी भेल? कैला पाइ के बेइज्जती कर दी सबके सामने में? हे, बढ़ माने बेइज्जती नहि बुझेल रे बठा। आँय, अखने कहै छियै, उठबै छियै तऽ कहै बेइज्जती होइए, बेइज्जती होइए। हाँ। होबा चाही। आ सुतई के बेरिया हमरा अचरा के भेली, सुतई के बेरिया हमरा अचरा के भेली। अब बना बिछौना अपना ओ बना बिछौना अपना दूधवा पियाई भर तोरा में, दूधवा पियाई भर तोरा में। भागल? हाँ? कथी? भागल आप भागल? तऽ कथी कोरा में सुतला तऽ कहबो। अभी गीत सब छोड़, अपन परंपरा वाला गा। गै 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 गै, जकरा परंपरा नहि कहऽ अबै है से कहै परंपरा वाला गीत कही। कतऽसँ दम लगबै छै? नीचासँ? नहीं मुँह से। कही ने परंपरा। उहे परंपरा। तऽ बिना परमे प्रा पछियो घरके रखने आँय बंठावा मर्दावा पर दिन रखलियै, घर के देव के रखलियै, तऽ परंपरा हमरा नहि अलै। सुनऽ चाहै तऽ सुन। सुना। पिया मोर बानर। बानर न जाओ छियो। आज्ञा दीदी के देखिए तऽ हमरा आगाँ मे बनरबे लगै है ने, बनले छै तऽ कहि देलियै कोनो अन्याय साँच मे कथी कहिया। पिया मोर बानर हम बनरी। हे, एहि दुआरे कहलियै घरवाला के उठल तऽ अपने इज्जत डाउन हेतै, ताहि दुआरे अपने बनरी कहि देलियै। आ भेलै ने। हम बनरी के कोठा पर सकुला रही, गाछ पर सकीला रही। देखै छी एना है एना तेरा भेलै चंगरी के। पिया मोर बानर हम बनरी के, गाछ पर सकुला रही, कोठा पर सकीला रही। तेरा भेलै चंगरी के, पिया मोर बानर। हमर काम के है तो तू हमरा कथी आज बेइज्जती करती है? तब वैसा नहीं मन मार जीते। हम करे बड़े मार तू। देखै छी, देखै छी, बात कुछो कुछो नहि रहै है। ई मसरुआ हमरा बड़ा बड़ा कथू रहैया कहना आब शक्ति है। गोरने लात गोरने बच्चा गिर पड़ो। या आब हम एते सहऽ वाला नहि छियै। आब कहबै पिया भेलै मसारुआ सरधुआ तुही छे, बाजार से गिराओ, बाजार से गिराओ, लड़का बाप के बउए, पिया के सरधुआ। या या छोड़ि दै छियै। पति परमेश्वर कहैए गे दीदी, तऽ चलते पतिके कुछो नहि कहै छियै, नहि तऽ चाय पति जकाँ घोरि कऽ पी लेबै पट दबर। आँय, अपन वजन नहि बुझै है। 25 किलो के मर्दबा 1 क्विंटल मौगी के हरैने है। गोखो सा जे कंठ पर लात देबो तऽ पिलुआ जकाँ पिचा देबै रे मरकी वाला। बात की हो से पहिले कह ना। मुद्दा पे, मुद्दा पे। कथी मुद्दा पर? बाउल रहतो मुद्दा। बाउल रहते वकील तऽ लेट लेने रहते। आवाज ना कथी बात है? हाँ। हाँ, करम तऽ हमर फूटल है, एकर थोड़े फूटल है। आँय, हम जाइ छी कतौ हाट बाजार तऽ हमरा ई सोहाई नहि है। दोसर गोरा कहैए कथी है, देवर है कि ससुर है, मसरुआ कहीं के हमर नसीब ने सैया मिले लड़कैया में का करू, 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 सैया मिले लड़कैया में का करू। एहन सैया है जे देखी 18 बरस की लड़की को आई, 18 बरस की लड़की को आई। जखन कौना करा के एलियो तऽ हमरो रहे मन जे घरवला संगे नीक नीक बात बतियाए। ई मसरुआ के ध्यान मतारि पर कनिका बतियैयै तऽ कहै कथी, सैया पुकारे मैया मैया मैं का करूं, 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 सैया मिले लाला मैया मैं का करूं, सैया मिले लाला मैया। भगवान देख के मुँह में पानी फूट जाए। हाँ, फूटो जाते तो तो पेबे नहीं है, चलि जब दोसर दरदबा संगे घाव पोछबाबा। ए गरीब होगी। तऽ कह ना कथी भेला रे मरकी वाला? हाँ, तक बेटी के बियाह बड़ धूमधाम से करे ले, फिर हो जमाई तक के। ना पूरे गांव में पूछ दिल डल से कहने छी। आइया एकरा पठैतियै लड़का खोजला तऽ बेटी बेटा वाला कथी कहतै, यहाँ बंठावा के बेटियो होतै गोली संगे, कहतै कि नहि कहतै? तो एहि चलते मौगी भऽ कऽ कथा कुटमैती कैली आ हिर्रा जमाइ कयने छी। हिर्रा जमाइ कोइ नहि दुसि। हाँ, तऽ तोर हे हिर्रा जमाइ हमरा मोबाइल में फोन केने छलौ। रे मरकी वाला रे, फोन कऽ देलकौ तऽ नीमन बात ना, ओहि लए कऽ मारले हँ हमरा। नीमन बात है। कथी कहै छलै? कहलकै बाबूजी हाँ। गोर लागै छी। रे मरकी वाला, आइया ससुर है तऽ गोर नहि लगतै गै। अच्छा ठीक है, आबऽ भाई। मेजबान के फोन लगतै तऽ हम कहबै मेजबान कैला गोर लगै छी ससुर के? फोन कऽ कऽ जखने उठाय तऽ कहबै बाबूजी जुत्ता मारे, तऽ गोर लागि गेल तऽ आशीर्वाद दऽ दितियै। हाँ, देलियै आशीर्वाद। कथी सब कहै छलै? कहलकै बाबूजी हम अहाँके घरे आबै छी। रुदल के जमाइ छै। आ तोर बाबू तऽ काम कर छलौ? नहि, ओहि दुआरे तऽ कहै छियौ कैला एगो के मोर वाली कैला कहै छै। बाज ना। हाँ, कथी कहलौ? तऽ कहलकै बाबूजी वाले। हाँ हाँ, कथी कहलको बाबूजी? कहलकै अहाँके बेटिया के साथ में लऽ के आबै छी। केना गै? कन्या जमाइ अबै हिया? हाँ, मेजबान जेबै रे। बेटियो? हाँ, बेटियो। कोइ फुटा बनरवा हेबे करल। कनिका पहिले कहितौ दीदी गै, एते भंटा के कतै कऽ बकरी के देलियै, तिलुआ छलै फड़ि गेल। हँ, यदि बजतै तऽ चारिो गो तरुआ तऽ निकालि लितियै मेजबान ला ने। मोहन के भाई तरुआ तरुआ कते जल्दी रेडी भए जाइ छै। अपना तऽ करैला भरुआ सनके छै, तऽ तरुआ कथी खैबै? कहलकै बाबूजी हँ। अहाँ चिंता नहि करू, अहाँके घरे भरसा मैया बनि के रहो। केना गै? हमरा बेटियो के मन है ना? हाँ, तोरा बेटियो के मन हो। या दीदी गे, गे वही ला कहै है बेटी भगवान सबके दो। देखी कोई खेने बेटा नहीं है, बेटी एते सोचलकै जे माय बाप के बुढ़ारी के सहारा बनल। बढ़िया बात है ये, आवा दियो। कथी बढ़िया बात है, जब तक हम जिंदा रहबो तब तक हम हमरा कोनो सहारा नहीं चाही। आ मरि जो ने। नहीं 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 नहीं, कथी कह? तो कान खोल के सुन ले। हाँ। अगर से मजमान घर से मैया बन के रह लो। तो बगी तो टाटी लगा के मारबो। हमरा कहला मारबे, वो बेटी जमाई के चलते हम घर वाला संगे मार दंगा करू। अब तो अगर मेजबान के कभी मेजबान हाथ चलि जाए। हाँ, तो गाल मुंह फुला के गेलो तो सीधे नीचा से मार पाटी पाटी टकारे के चालू कर दो। मारता मारता करे तो पल्ला तो धऽ देबो, मुत मुत भारी सारा धुआ कहीं के कोन मटि के गढ़ल छै रे। जे बैठ के तू सब है बैठ के हम छिए। देखी तो गए आगे मेजबान रहतै तैयो मारतै, आ गाल मुंह फूलतै तैयो मारतै, तऽ हम कथी करू? नहीं, तो तोरा पास बड़ दिमाग हो, बड़ दिमाग हो, तो तू अपन दिमाग चला आ हम चल लियो। कतऽ जाइ छै? जाइ छियै धान पटबो। भगवान करे ओहे दमकल में पिचा कऽ मरि जाइ है। कथी? नहीं कुछो जो। बाज अगाड़ी। जाओ ना। बाज बे। देखली आ यदि ठाड़े रहते तो अपने चितंगे गिरते। सारा धुआ गाँव में दुर्गा पादे मुर्गा निकल जा। मोह जरा के हमरा कऽ दिया गए। हाँ, जब मिथिला में जे संस्कार है, बेटी जमाई अबै है, लोग खियाबै पियाबै है, ओहू ला एकरा दान लगै है। कुछ बीत जाए। जाने के काम है इज्जत धर्म संस्कार अपना व्यवहार में चलऽ चाही। जाइ छियै मारि होतै तऽ होतै दुनू प्राणी में। बियाह घर से जाइ छी, चारि गो भंटा लऽ के परोड़ सब रहै, ओकर बेटी जमाई जाइ मांगि लेबै तरुआ बघरला जमाई के खियेबै। मेजबान के स्वागत हमरा से बेसी के कर। या बड़की दीदी, दीदी ये हमरा ससुर में बड़ा मानदान होइया, हमरा ससुर में बड़ा मानदान होइया। सही बात कहै छियो, ओ हमरा ससुराल में तते मानदान होय से बात छोड़। खाली एक दिन के लागी, एक दिन के लागी जब हमरा ससुराल चल जियो, आहा हमर सास बुझाइत रही है कत धरू कत उसारू, ये 9 तरुआ 10 भगरा फटाफट बना दी है। एकटा हमर मताई, एकटा हमर मताई है बुढ़िया से हमरा देखने चाहिए, भरि दिन कार कार करते रहिए। हमरा कुछो कहैया हम बर्दाश्त करबै केना हो, लेकिन हमरा घर वाले के जे कुछो कहतै बर्दाश्त होतै? तोरे से भी बर्दाश्त होतो? आय देखो हम खराब छी, खराब छी नहीं, अपना जगह पर सही छी। ताहि दुआरे कहलिए ने रहबे नहीं, झगड़ा लड़ाई होतै, आराम से जाइ छी ससुराल रे, ओहि घर जमैया बनि के रहबै, कोनो काम काज नहीं करऽ पड़तै। अपना साउस के फरमाइश पर फरमाइश करबै, हमर साउस फरमाइश पूरा करते खियतै आ पलंगी पर सुति के चैनल बदलि बदलि के बदलि बदलि के फिल्म सब देखतै। टेंशन नहि ने, कमाइ जा। आँय आब कहत एते सुंदर हमर घर वाली है आ तेकरा छोड़ी कही रे छोरा जो ने कमोगन डर नहीं हो। आँय दिन समय खराब है कि नहीं? आँय हम जाओ काम करे हमर घर वाली कहूँ तुरंत चुप भऽ गेलै तब, ताहि दुआरे हम नहि जाइ छी के। एकरा कहलियै तैयारी हो 4 घंटा लगा दो। रस भरी ए रस भरी। हाँ यार। अब मार भाई कतऽ छियै? अहाँ के पाछा में। कहलियो ना, कहलियो ना, देखो कते सुंदर है, सोझे चम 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 चमकै है केना। हाँ बड़ सुंदर लगै छियै। की भेल? नहीं कुछो। नहीं कुछो ना। देखो अहाँके कुछो नहीं होबाक चाही रे, हम अहाँके दिलो जान से प्यार करै छी। अगर हमर माय अहाँके कुछो जे कहि दिया ना तऽ अहाँ से बेसी हमरा तामस भरिया, हमरा तकलीफ हो जाए गे रनिया। ये अहाँ के माय हमरा कुछो कहि नहीं तऽ हमरा नहीं नीक लगिए। साचो? लेकिन हाँ। अहाँ के जे भौजी हमरा कुछो कहिया तो टेम्पर हाई होयो ना, तो कथी? वो हेबे करे मोटकी तहने कर किया तोरा देखने चाहिए। बात से नहीं, भैया विदेश गेल है, अपना आदमी के जे प्यार देखी ना तो ओकरा जरनी पड़े। हमरा तो शंखा लगी हो। केहन शंखा? अहाँ के भौजी के कुमार के चक्कर छल की? गई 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 एहन आरोप नहीं लगा हे, तोर माय क्रिया तोर बाप क्रिया, हम एहन काम नहीं करै छियौ। हम दिलो जान से तोरे छियौ, तोरे प्यार करै छियौ। डिस्टर्ब होई प्यार में ना। हाँ। ताहि दुआरे कहलहुँ चल ना, तोरा नहीं रहा ओ ये कोनो डिस्टर्ब नहीं रे, हम तुम और तुम ही तुम, हम तुम एक कमरे में बंद हो और सासू खेत चली जाए, कते मजा आता है। आय मजा कर लानी आता हाथ में का घुना के पकड़ लेना त कमर पे कोठी बना के। देखो हमर टोला पड़ोसा के आदमी कहीं नहीं कमा, हमर माई सब कहीं नहीं कमा तो बर्दाश्त भ जाए, लेकिन तू जे कहे छै निकम्मा गे रनिया करेजा में पाल लगी। ये पीत ना कर दे, हम कुछ कहै छी अहाँ के? पीत में ना प्यार उहे वाला करै छी ना। हाँ। एतबे चाहे रे, तोहर साथ रहती ना तो हम पूरा दुनिया से लड़ लेबै। केना चल के है? चल। बोल बोल तू नहीं कमाई छै तैसे की प्लेन से जेबे कि ट्रेन से जेबे कि कार से जेबे? बोल। फेर आइए अहाँ के बाप ने साइकिल जुड़बे नहीं करिए, अपना प्लेन से ट्रेन से जाए। अभी तक कल किया हम झूठे कहलिए, हम अहाँ के बुराई नहीं करै छी, प्यार करै छी, इहे प्यार करै छै तू हमरा से। ये तऽ हम ककरो बजै छियै। सचो? हाँ। एना कर ना रे, नहीं कमाइ छी तऽ की भेलै, तोरा सपना के साइकिल बैठा के नचबै। कथी? तू आँखि मुन देखी 2 मिनट में जादू से साइकिल चलते, आँखि मुन ना टन टना देखी आँखि खोल, साइकिल ठाढ़ हो। हाँ। जा बैस बैस ना। एने आउ ना। आय? हाँ। बैस। हाँ। अपना सब जे गेल रही हनीमून पर, अहाँ जे रही गीत गेने ना, आइ हमरा गाबऽ दू, दिल खोल के गाबै। गाउ ना। आ जइबै हम सिनेमा देखऽ आ सैया संगे हम गे। ए रसभरी। हाँ आंटी। जइबै हम सिनेमा देखऽ सैया संगे हम गे। जइबै हम सिनेमा देखऽ सैया संगे हम गे। मर भाई, गिर पड़ लिए, चोट लग गेल, गस के। ये नहीं घर होय ना। ओ बाबू, या ई सब सार साइकिल के वजह से भेलिए, साइकिल के फेंक दै छियै हम। ये मैं गई क्या नहीं बज छै, हमरा नहीं चोट लगे, देखियो देखियो कतु चोट लागल है। आगे छगल बगल वाली अभी तक गिर पड़ ले, कल में चोट लग गई, साइकिल में मन लगी है आय। अरब हम इहे प्यार चाहै छी, एकर इहे प्यार सब देख के एतऽ छोड़ के जाइके मन नहीं करी कतौ। आय केना चलि जाउ, एते प्यार करै छी। हाँ हे एना करू, अगाड़ी बैठू, अगाड़ी बैठब ने डंडा पर तऽ नहीं गिरब, अहाँ से अगाड़ी रहतै हैंडल, पछाड़ी सीट पर हम रे, गिरऽ वाला बात है ना है। आ ब्रेक जे मारबै तऽ मुँह नहीं फूटि जेतै? नहीं फड़तै, प्यार बढ़तै। ला बैठली। हाँ। आ अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे। ए रसभरी। हाँ आंटी। अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे। अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे। सखी हे आई तारा बेटी संग समाइया ताई, बेटी संग समाइया भुलाई बोला या के कहियो दीदी का मेजबान के वो ला परोर बार चिकन लग गई, परोरा मांगि लेलियै, बाड़ी में वो छलै ओहो कोरि लेलियै। कहलियै एक दिन दू दिन रहतै, खिया पिया कऽ पठार। हाँ तरुआ बघरुआ ये कोनो कसर नहि छोड़बै। एकटा बुढ़वा के डर है, हम कते ढेरायल राहु स्वागत केना छोड़ि देबै गाय। याबा दही मेजबान के बाट तकै छै, या या तुरंत खिया पिया कऽ मुर्दंग बना देबै। कहाँ जबे? मेजबान गोर लगै छी माय। खुश रह, खुश रह। माय लागि गेलियै। अनेरुआ जमल। कोई बात नहीं, कोई बात नहीं, गोर लगे छी। कनि ब्रेक बढ़िया जकाँ नहि लगलै ताहि दुआरे। केना छथिन? ठीक छथिन? खराब छलियै पहिले, लेकिन ससुराल एलियै आब बढ़िया जकाँ ठीक भऽ जेबै। देखिए दीदी के हीरो जमाई, बेटे बेटी आ जमाई में काटे वाला है। हाँ, ठाका ठाका के चिकन हे ना जमाई। हाँ। ठाका हो, बैठो गेल। हाँ हाँ, बैठी छी। बैठो। माय। भाई उतारू ना। हाँ, धरू ना। पंखा संखा कुछो ना है। मेजमान की कहू, वही पंखा में कंडेंसर नहीं लगैने। ए छोड़ू। हाँ। एक कट्ठा खेत बेच दिया। हाँ। आ एसी लगा दे। अच्छा ठीक है, यहाँ के बाबू वाला खेत है नहीं की भीड़ छी एनिया। हाँ। आगे बेटी केना छै? ठीक छै ना? आगे सास ससुर मानदान करै है? हाँ गई भाई, सास ससुर बदमानु बहुत। आ ननैद? ना नहीं तो, लेकिन हमर दिया गेलै जे हम नहीं। हाँ। हमरा सब बड जारी है। आगे तऽ की भेलै? सास ससुर ननैद घर वाला मान तऽ दियादनी सब जरबे केलै तऽ की भऽ गेलै? आँय, नीमन बात है बेटी के। बेटी जे बढ़ि गेलै हँ, नमहर भऽ गेलै हँ, हमरो सब नमहर। सुन ना, यजमान के चालि चलन खराब, बुझलै? कथी कहै माय गई? कुछो नहि। सुन ना, अहाँके यान बाजी आबै है, ओ तोरा पटैत रहियो, कहै छै यजमान कनिका चाय पी तऽ नहि नहि माय, नहि नहि माय, हमरा गाड़ी छूटैया, फल्लाँ छूटैया। से गाजी कहि रही, हम नहि मानऽ वाला छी। कहिया जे मतार तरुआ बघरुआ कइने है, खा कऽ चाय नाश्ता कऽ कऽ तब साँझमे जाय लए, अखन नहि कही जाय लए। कथी? हाँ, उहे खा कऽ। के माय गई या? हाँ। कहियो ना कहियो। ई बात बड़ हँसी छी। माय केहन बात कहलकै ना? कोन बात कहि देलकै से एते हँसी छी अहाँ? माय कथी कहै है? हाँ। तो अपन मेहमान के कहि खा के जाय ओहने नहीं। कथी खा के चल जाए लगी? खा के चल जाए लगी? है यजमान एना कैला हँसै छथिन? मानिया एनिया। बुझाइ है जेना हम कोनो चुटकिला कहलियै। नहीं। हाँ। देखिए माई। हाँ, कह। हम सब खा के जाइला ना। हाँ। खा के घर जमैया बन के रहल आयल छी। कथी बचली? हाँ, आप घर जमैया बन के वही घरे रहब, अहाँ के आ बाबू के सेवा कर। नहीं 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 नहीं, यजमान का गया गए गैया क्या बड़का भार बाबू, हमरा बुते नहीं सम्राट उधर। गाय दीदी, गाय दीदी, गाय मेजमान के भार बड़ी टाके संसार में ही हम नहीं रखबै। ओ बाबू, अपना माय से भौजी से झगड़ा कर गेल छलियै? माय। हाँ। हम सब तो तोरे निक के लागे अइलु ना। या कथी के नी? हाँ, जात नहीं है हमरा, जात है, जात बढ़ते बेटा उहे कहै, हम नहीं मेजबान के भार उठाए। नहीं कह माय, अपन अपने होई आ ना ने होई नहीं। अपन अपन के बात नहीं। सुन, देखिए मेजबान के भार बहुते बड़का हुई। सब दिन हम तरुआ बघरुआ कर सकबै? गरीब दुखिया छी। हाँ, कहियो तरकारी भात जुड़ते तऽ मतार के कहते आ तोहर सास न ढकिया करिया जे कलकतिया वाली अपना जमाई के गाल चटका देलकै। हमर घर वाला ओहन नहीं है। हाँ। नूनो भात देबी नहीं त काकी सब ल जाके कत तरुआ भात खैलिया। हाँ, आ काकी के एक कान से दू कान बियाबान कह देते, बुझलै? सुन, तोरा घर वाला के हम नहीं राखि सकै छी। जे तो कहले मारि देबै तऽ मरि जेबै, तऽ हम जमाई के नहीं रखबै। के माय रह देना गई। ओते कहै छै तऽ जमाई बनि कऽ रहतै तऽ नहि रहऽ देबै। एक दिन रहू जा, रहके है तऽ बेटा बनि जा की बेटा रहतै तऽ जिंदगी भी राखि सकै छी। याई पहिला मजाक करे जाइ छी। कथी भेल? ये पर लागै छी। ऐ कोर लगे बाद में कथी कहलू? ये यहाँ हमर बात मान लेलियै प्लीज। पहले तोर बात बताए, हमर बात नहीं मानल को, कह न तू। आ माय कथी कहलक या? कथी? जमाई बन के रहते नहीं तो एक मिनट नहीं रह देबै। हाँ। लेकिन रह के है त बेटा बन के रहू, जिंदगी भर रखबै। कथी कथी? जमाई बन के रहबै तो एको दिन नहीं रह देते, आ बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रखता है। ये रह जा माँ। वास्तव में एकरा मत आयरन के दिमाग पर नहीं। एकटा बात कहता हूँ, बेटा में आ जमाई में कोनो अंतर होइए? हैं, हम माय कहै छियै, अहाँ माय कहै छियै, हम माय कहै छियै, हैं, तो जमाइयो तो बेटे जी का भेल ने, बस एतबे। एतबा के बात माय एने आ। कथी भेल? माय जा जा अहू ना तिल के पहाड़ बना देलिए। तऽ कथी ने कथी भेलै से हमरा कहथिन तब ने बुझबै। अहाँ की अहाँ के डिमांड है हाँ। कि बेटा बन के रहबै तब रह देबै। से तऽ बात सही है, बेटा के लोग जिंदगी भरि रखै है, मेजबान के कते दिन रखबै? बस बस भऽ गेलै हिसाब बराबर। कथी बुझलू कि आइ दिन से हम अहाँ के बेटा और अहाँ हमर माय माय कर लेने छी। गई के हम निर्लज्जा के बेटा है गे, गई हमर समधिनी कथी पर पोरा पर बुझाया जन्मैने है, लाज शरम तऽ हेबे नहि करू। एना करू, हम अहाँ के माय आ अहाँ हमर बेटा। हाँ। मानि लू? हाँ, मान लो आइ दिन से। देखी दीदी, बाद में ने कहिए जे कलकतिया वाली गलत केलकै ये। बस मन खुश भेल। ए माय, हम दुनू प्राणी ने भूखले आयल छी। कथी सब बनेने छियै? तरुआ भगर, जिलेबी, पापड़, तिलौरी। तरुआ खेबे? हाँ। तो हम सरुआ ने एनी से। माय की बात है, कमाइ पर तऽ ध्यान हेबे नहि करू। जकरा चमर सन के बेटा रहतै तकर माता अन्न पानि लए झकतै गै। आँ की वाला माय तोरा एहने घुनाठी और अमर की वाला आँ मोर जोर रे कुश्ती वाला। आँ कथी दोसर माता छी? हाँ, दोसर के माता जे रहे है तो बेटा कथी करे, बम गोली ला के कंठ में भिरा दे छुरा, कहे कथी बाइक कीन गे, तऽ माता डरे बाइक कीन देला। बाप के कंठ में जाए कहला तऽ बियाह करा दे, तऽ बियाह करा दे। ओहन माता हमरा हाथ बेटी हाथ ओहन माता हम कहत ना, मार वो हम अखनी कहत ना। कथी कथी कमैबे नहीं? ये शरीर में कथी घुनाठी लागल है? आँय आन्हर छै, आन्हर छै जब नहीं सुधार रखिए यार सुना यार। गे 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 गोर तोड़ देलकै गे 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 तोर ओकरा माता कहिना उठाबै छै तऽ छोड़ कहिना। गे तोर माता जमाई के केना मारियो, राज बिजली होई ओकरा। आय गई माय। की भेलै? तोरा जमाई के एना कैला मारे छी गए? ये कते पागल छै गे बेटी गे, मेजमान के के मारै ही गे? तूने मारले या किसने? आ हम मेजमान के मारलियै या? आँय बेटा समझ कऽ हाटन डाटन दऽ देलियै या। ओ ई बात। हाँ, बहुते नहि बुझैया। की बात? या मां। हाँ। ले मां मां। ए की मम्मा तो कमाइबे कि की करबे से कह। एकटा बात कहू तऽ? की? अभी दैली है हाँ। ने चाय पूछलिए आ ने तोहर पानी। तोहर के छियौ हम? आँय कमाइबे तब ने, कमाइना में सकबे ने आ खाइना में हटबे ने। आँय लोल से हटा कऽ मुँह से हटा कऽ देबो खाइ लए। कमाबे ना। कत कहिया कमेबे? बूढ़ भऽ जेबे तब हमर लाठी पर चलबे तब। अइया ससुराल में हमर बेटा जवान भऽ जेतै तब। रुक तो बपहिया के आबऽ दे, चार नहि बिगाड़ि देलकौ तऽ फेर की ने रे मरकी वाला। कमजोर माय तो हमरा ठानै छै। तोर मत तऽ हिटलर हो गया। आय केना जमाई के मारियो ए रे मुक्के। बक बेवकूफ छी अहाँ लेकिन। कथी? ये हमर माय मारी हो तऽ अहाँके दिक लगला? कहता हूँ केकर सास मारते तो दिक नहीं लगता है, तोरा नहीं दिक लगता? आय ये हमर माय नहीं, अहाँके जमाई मान के नहीं। तो कथी? बेटा माय तऽ तुमका हाथ अंडा ठन दऽ देलकै। हाटन डाटन? एहन हाटन डाटन होई? तऽ दिक लगे तऽ चलू घर। नहीं नहीं नहीं, आ, कोई बात नहीं माय, हम बुझि गेलियै। अहाँ कन्फर्म कैलियै कि बेटा भेली कि नहीं, ला आ बुझि गेलियै, आब खाय लगू। लाज शरम तऽ हो गेलै, अखन तो खाइए ने मांगै छै। जा कतऽ गेलियै रसीली भाय? हाँ ये रसीली बताए। जाके कान पाथि कऽ सुनै छलियै। ए की भेलै? एनिया हाँ। कहलियै कथी? हाँ हाँ। जे अहाँके जमाइ रहि गेल हिया। जमाई रहि गेल ताही। सुनू ने, बेटा बनि कऽ रहलैया। अच्छा। हाँ, तऽ हमर बेटा अहाँके के भेल? बेटे हेतै ने। निर्लजबा बेटा बिगड़ि गेलै, हटन डटन देते छै तऽ बजर की रहलै। बाबूजी। हाँ। गोर लगै छी। आरो सार। सर। हाँ रे सार। बाबूजी हम अहाँके सार नहि जमाइ छी। सार कहिया तू ई बात कर, राजा के बेटा छी कि महाराजा के? आँय? ओना कुछ कहते नहीं, गारि पढ़ी तो तमसाइल है। बाबूजी हाँ ने हम राजा के बेटा छियै हाँ। ने महाराजा के, हम अपना ससुर के बेटा छियै। कुर्सी लगा के बैठे छै। हाँ। भागले कक्का मार के कोढ़ी बात एबे कि तार कुदियो लाठी पचारी करने से नहीं आए बाबू। या आवाज पढ़ा पढ़ा के मारा पड़े है। हाँ या या ये आम नहीं आए। मार तो तब नहीं मारती हम। ने मार तो तो कोइला बोलबै छै। आय गए माई। हाँ अब पाओ गया अपना जमाई के न मारी उगाई। बोलियो कह दही गई बाबू बाबू अपना जमाई के बेटा ना नहीं दे। ओ या ना आए कथी? ले बाबू मार। गए जाते गए हे बाबूजी बाबू बाबू ये हाँ एके दिन ओतेक नहीं डोज दियो अपकार करती। वो तो कम्बे भेले हट ना सार के नहीं हम मार के दे तो फेरो हमर नाम ने हगना। शांत रहू हगना। सार के नाम तो है जा तऽ आइ काल्हि फैशन भऽ गेलैया। कहीं हम सब कहिए रसीली बात, लोक कहिए नाम धऽ कऽ फेकना फकना फुकनी, हमहूँ कहि देबै हगना। और ठीक बाबा सुनू ना ओकरा जे है से रसीली के लऽ जाउ हे। हाँ भूखले पियासले हे गे छौरी गए या या ठीक नहीं बाप संगे जो हे खाना खिया देबै। अच्छा ठीक है चल चल। अगे हे सुन ना पानी ने है पापड़ तोड़ के बान्हि देने छी आ तरुआ सब वही ने खा लेबै निकालि कऽ। जो भाई पूछा घाट पर ताकाई है कतऽ गेलियै? खाइ ला। हमहूँ जाइ छी। ए खाइ ला अरे लोल चटपटाई है। काम करेगा तब खाना मिलेगा आ नहीं तो जूता खाएगा घर में बैठे रहेगा। समझ गेलियै भाई। समझ गेल ना? बुझि गेलियै। जा। काम कर तब खइ। जा। निकाल जो जा। जो खेत पर जो मोर की वाला कहीं के। आय हो ससुराल में लिया ने पानी ला पूछल किए ने चाय ला ने खाई ला, अब तो माता के काम कर गो तब तब खाई ला। ससुराल में रह के हम काम करू आ तब खाओ, ऐसे नहीं मना अपना घर काम करब ना। आय कम से कम इज्जत तो बचल रहा था। हम बुझ गेलिए आब एक मिनट नहीं रहबै। कथी भेल? ऊ न चलाई है। बाबा वाह होके पागल छी खैलिए सही दुआरे नहीं चलाई है। कथी बेसी खिया के लिया। बेसी खिया गेलो आ घर वाला के पूछबा निकलिए कैला गे के केहन से निर्लजिया गे हैं तो ला शर्म केनको नहीं भेलुआ। घर वाला ये खाए के लागी मतार से मार खेलको बाप से मार खेलको अपना फीस के चले ले। ये दिमाग के ठोकर आदमी नहीं आता। हां मार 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 लगता के दिल लग गेला। तोहर बता के हमर साउस तो साउस भागे मार दे तो दिख नहीं लगता। अहाँ के माय अहाँ के कहे फूल चाटी मारते। हां नहीं हमर माय तो लक्ष्मी नहीं है कहियो हमरा फूलो चाटी मार के। हां तो हम बुझ गेलियै। कथी? अहाँ के my अहाँ के बेटा नहीं जमाई मानी हम। सब मतारी बेटी मिलके बेटा जमाई वाला खेल खेली छे हैं। तोरा बाप मतारी कहो के मतलब बुझ गेलियो। एक मिनट नहीं रहबो, चल अपने काम पर हम ओए कमाबो आ तोरा खियाबो बेटी। ये ये सुन ना अहाँ काम करती नहीं? हाँ काम करबै। हाँ तब जाओ घरे। हाँ। आ काम करो आ पैसा जे देती नहीं हाँ। से हमरा लोग पठा देब। बड नीक साड़ी छलिए उ दुकान में देखले से हम किन लेबै। मतलब हम अइले पहले ससुराल के आस। हाँ आब हम कहले जे कमाएब अपना घरे तो तू रहबियै। हाँ आ ओहे से कमा के ढोआ पठाबो तो तू ये साड़ी किनबी। हाँ टेंशन नहीं ले कोई बात नहीं, यही रह जो उ साड़ी पहनवाली ओनी 75 गो आंटी बियाह कर लेते। बुझले? आंटी के कम समझ बुझी एक बेर जे नजर खिरा दी ना लड़की के लाइन लाग जाते। हम तो my के कह देबै। My गई। कथी भेल? कथी भेल? केकरा कहने छै? की भेल? की भेल बाबू के? My गति गया। हाँ। हम चाची करे दोसर बियाह कर लिया। नजमा की कर? नहीं, मजाक कैलिए। हाँ, मजाक के रह दियो। हम राम के बेटी मजाक मजाक करे छी खाली। ओहि न हो चिन्हनिया नहीं हमरा। झूठ बाजने तऽ एते दशा होइया आ बियाह जे करबै तऽ तमाकू जकाँ चुना कऽ चुटकिए चुटकिए पूरे घुमा के धऽ देबै। कथी कह चलू my गई? एक बार नजर उठा के तकबै त 75 कर चल लाइन लागि। नहीं नहीं, फिर से बात कहाँ बजले बजले हो। या हमहूँ जे गाँवमे एक बाजी कहि देबै तऽ 50 गो लाठी उठि जायत। यानी या कैला हमरा बेटी के ओना कहै छै? अहाँ काम करब नहि गेलियै? माय देखियौ, हम बैग टांग लेले घर जाना। कैला? माय बिसरि गेल छलियै हम। हमरा अपने गाँव में हाँ। एकटा प्राइवेट स्कूल में हाँ। प्यून के नौकरी भेटल। तऽ अहाँ छोड़ि कऽ आयल छलियै? हाँ, हम कहली छोट मोट नौकरी के करू, ताहि दुआरे छोड़ि कऽ। केहन करम जरुआ है ने, एकरा दिमाग नहीं। नौकरी कोनो छोट आ नमहर नहीं हुई। कमा का खाई में लाज नहीं करऽ चाही, चाहे नौकर के काम रहे या मालिक के काम रहे। जे आदमी छोट काम करि कऽ कान के ठोकराबै है, ओकरा दुनिया लात मारि कऽ ठोकरा दै। ओतबो दिमाग नहीं है। मम्मा अभी तो देर नहीं भेल है, आइ जे तभी ना। हाँ। तो नौकरी पकड़ा जाते। पकड़ा जाए? हाँ। तऽ जाबै? हाँ, जाइ छै अभी। हे नजमा, हे हे हे, कन के खा लू नजमा, हे हमरा। खानाई के बात नहीं करू, खानाई से हमरा बहुत डर लगे। या तरुआ अरुआ जात। तो तरुआ माई, आप ना बेटी से पूछ लियो, भाई रास्ता में पेड़ झड़ते आइला। कतै है? कोई न हो। ना। नजमा। हाँ। अच्छा, खाना नहीं खाई ना? कन के कागो को हे दूध आने है, बुढ़वा माथा पर लाद का चाय कन का करवा। चाय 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 पीलू? चाय से तो बड़का दुश्मनी है सार। जब इधर चाय पी छै तो भर भर रही पता ते तो चाय कहीं पीबे नहीं करै छै। देखी के रे, कथू नहीं खेते, फेर बुढ़वा हमरे पर तमसैते। मेजमान हे तऽ बुझू ना। मैं या राति रहि जा, माछ मंगोबै छी। माछ मंगोबै छी, खा माछ ले। कहियो खाइ छियै? हम कहियो खाइ छियै? ठोकला के छियै? माय, माछ ना सार कांट गड़ जाय की काला में, ताहि दुआरे नहि खाइ छियै। जे my गई, आई केना झूठ बाजै छियै? झूठ बजै? अच्छा ठीक है, हमरा नहीं वैसा मतलब है। सुन, बाप के आबऽ दियौ। कही लो अबै है लोग अपना माने आ जाइ है गार्जियन के माने, तऽ गार्जियन या रसीली बा। ओ ये रसीली बता। चलि आबै। ततबे टा के कोठिए तर में नुकायल रही। हाँ बोल। ओ मेजमान नहीं खाइया नहीं पियैया, जाबि जाबि कऽ ए ए, कैला जाब जाब करे छियै? एल छियै तऽ कम से कम 3-4 दिन मेजबानी खाओ, तकर बाद में जाबि ने। 3 आ 4 एक दिन में ई हाल भेलै। तोरा सबके नहि बुझाइ हो, 3-4 दिन में दुनू प्राणी हमरा सठा देत। माउस आयल दै छियै लोभे बैठते माउस कहियो ना आयल। हम मेजबान माउस के लाल छी खसी के। लू, अहाँ सब बात नहि बुझै छी ना, हम खोलि के कहि दै छी जे माछ माउस तरुआ भगरुआ तेल नून कुछो नहि खाइ छियै। कैला? बाबा सिर भऽ गेल है। रे बही के गबावा सिर हे बुझल। ए चुप, कहियो कहाँ कहलिए हमरा सबके? अहाँके बेटियो के कहने छी, नहि कहने छी? पूछू ने। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। सुन, हाँ। मेजमान के की ना हाँ। प्राइवेट स्कूल में प्यून के नौकरी भेटल है। प्यून के? हाँ, तऽ वही ला जाइ है पकड़ला, छोड़ के आयल छलियै। ए बाबा, दूरे से कहू ना। जब नौकरी मिलल या तो नौकरी करे साथी में त बाबूजी, अरे बाबा सिर भेल है। और जाइ है नौकरी नहीं करे। हे। जाइ छी, ओहि दुआरे जाइ छी बाबूजी। हाँ। अभी तक जबी ना तू नौकरी पकड़ा जा। तऽ अहाँके दिमाग नहीं आइ काल्हि के दुनिया में चाही। हम कहलियै अब अहाँ दुनू आदमी कते दिन के मेहमान छी आ एतेक संपत्ति तऽ हम केला जाउ कमाइ से छली सोच। अच्छा ठीक है मेहमान, जा, कोनो बात नहीं। बाप के गोर लागि गेल लागत ही। हाँ। जाओ जाओ, बढ़िया से काम करब। जाओ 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 जाओ, कोनो बात नहीं है, नीक से जाओ। हाँ की आ गोर लगाए नहीं देबै? गोर लगा ये दियौ ना केहन मकठी भऽ गेली जा रे जा उहे कुर्ता में बिसरि गेलियै नजमान उधारी रह हाँ हाँ दोसर बाटी आबि तऽ हम दऽ देब जोड़ि कऽ गोर लगायो उधारी रहिए आय एगो दसो रुपैआ रखने रहिती तऽ दऽ दितै अखन ठीक है जा मेजबान उधारिए रही जा जो बेटी जो नीक से कहलिए इहो दऽ दीदी तऽ बेच के तऽ लोभी माय चल ना गए हमरा नहीं जाए के मन करियो कैला गए दोसर के छीछा करै छै नहि हमर बेटी छै से सोच आगे बेटी के जेहन के हाथे संग लगा दे चाहे केहनो घरवाला रहे संग जकरा संगे लगबै है सेनूर पड़ै है जिंदगी ओकरे संगे बितावा चाही दुख तकलीफ सबके जिंदगी में अबै है बेटी सुन दुख तकलीफ सबके जिंदगी में अबै है दोसर के मतार जाके हम नहि छियै जे बेटीके कनिका दुख तकलीफ होइए कि नहि होइए पट दबा फोन कऽ कऽ बोला लेब आ जाबत ओकर घर नहि टूटै है ताबत ओकरा वापस नहि जाइ पर पंचैती तेहन मतार हम नहि छी जा जे ने कहैए कथी जतऽ रहबे बेटी काम काज करबे ने करे बढ़िआँ डोला बेटी कहतौ खो बढ़िआँ डोलेबे तब ने खाइ लए देतौ कोइ जो गई माय हाँ तब हम कहिया अयबौ जब आगे एगे छोट बेटी है नहीं बेटा आया कोन अवसर पर बजेबे बेटी सोच हे आब की ना बाप जे मरतो तऽ चलि जइहे ये माय गे हट माय बाप हाँ एगो बात कहियो कह ना कोन बात हो कर लगी खुश रह खुश नहि कहलहुँ बा एगो बात हमर मान लिहा पहले कहला तब हाँ तू ना जल्दी अब मर कैला तोरा मताई तो भारी लागि गेलियो नहीं हमरा ये रहला पर मन करियो रहै ला मन कर हो तो मताई के काम करता जमाई है बाबूजी झगड़ा नहीं करो अहाँ दुनू आदमी झगड़ा करै छी तऽ हमरा नहि निमन लगे मरे वाला बात है ना हम फैसला कर दै छी हम हेल्प कर दै छी हम ना पॉइजन कीन के आनि दै छी हाँ आधा आधा दुनू आदमी बाँटि लेब सिंपल बात नजमा हाँ एते बुद्धि अपना बाप मताई ला चलाय हाँ जा मतलब ई संपत्ति कहियो नहीं होती हमर कहियो ना आय चल चल कैधी जमाय भगना ई तीनू नहीं अपना कतबो करबै तैयो अपन नहीं होत चावल चावल कैला दै छी चावस हमरा आ बुझले तोरा पास दिमाग हो या दीदी बिना दिमागे के बंठावा मर्दावा के झेलै छी जिंदगी भरि यो बात तो सही है हम एके गो बात कहबै हाँ जे जे हम कैली या केना यहाँ सब मेजमान के नहीं पीटे जाइ जेबी अरे हमारा सन